सुकुमारी मिथिला के दुलारी पाहुन हमर रघुबर धनु धारे। जब तक हमरा बेटी के विवाह नहीं हैत तब तक हमरा टेंशन ये। जा रहल छी घर देखी में, बढ़िया लड़का सब मिल जेतै तऽ कतौ कोइए देबै हम। बाबू। हाँ। कहाँ जा रहल छौ? तोरे दुआरे लड़का देखऽ जा रहल छियै। हाँ, बुझो बाबू, तू कोन बात करे छौ? अखन हमर पढ़े लिखे के उम्र छै, पढ़ते लिखते न त तू लड़का देखे जा रहल छौ। आ चाहे पढ़ाई छौ। तोरा भ गेलौ, आब हमरा जे जुड़लौ से पढ़ा देलौ आब तोरा। हाँ, कि सीधे सीधे ई कह न, हाँ। आँय, कि बेटी बाप के माथा के बोझ होइ छै, सबेर से कल शादी ब्याह क के हम अपन सासुर भेज दू, फ्री भ जाओ। तू तऽ बुझिते छी समय केहन खराब छै, ताहि दुआरे हम चाहै छियौ तोर शादी विवाह कऽ दू आ फ्री हम भऽ जाउ। हे भगवान, तो हमर पढ़ाई लिखाई के की होते? जे तोरा पढ़ाई के छौ से विवाह के बाद तू पढ़िए, अपन विवाह के तऽ बादो पढ़ाई छै। ओ अगर हम शादी कऽ के जे सासुर चल जेबा तऽ फिर तोहर देखभाल के करतौ? घर में तऽ कोई छैयो ने, माय छै ने भैया ने भौजी, कोई नहीं छै, बस दुनू बाप बेटी छ। की करबिही, जे हेतै से हम दिक्कत तिक्कत काटि लेब हम अपन, तोरा ओहि लए की टेंशन लै छै तू। अच्छा ठीक छै, जा तऽ। ठीक छै, हम जाइ छी दाइ। हाँ, खाना पीना बनाबऽ के छै। हे भगवान, हम चाहे छली पढ़ो लिखो, लेकिन हमर बाबू चाहे छै शादी बियाह कऽ के एकरा सासुर भेज दो। एकटा बात समझ में नहीं आवे है, पता नहीं हमर दुल्हा केहन भेटते नहीं भेटते से नहीं जाए। Cheers, चाचा। Cheers, Cheers. भतीजा। चाचा। हाँ भतीजा। पानि नहि फेटलाक बड़ा करगर छलै ओ। भतीजा, अखन तऽ तोरा बोतले पिएलियौ हन, एहिके बाद तेहन चीज सुंघेबौ कि तोर मिजाजे खन खन भऽ जेतौ। चल पैक मार भतीजा, ले। चाचा। हाँ। हमरा जादे चढ़ि रहल छै नशा, हमरा बस के बात नहीं आब पीबा। अरे किछु नहीं होतो भतीजा, मार। अरे हम छियौ ने जिंदाबाद तोहर चचा। ए चचा। हाँ। कुछो अगर हेतै तऽ तू हमरा घर पहुंचा दिया। हम रिक्स लै छी, हाँ, हम पहुंचा देबो, टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले। गांजा पीबे? गांजा? हाँ? दबाई तऽ एक चिलम आइ पिए लेबै शायद। ई ले भतीजा, पूरा गांजा टाँट छौ, ले। ठीक छै चचा। पी भतीजा पी, तोरा बाप के तेते ने दौलत छौ कि केतनो पी खा जेबही बेटा तऽ कम नहीं होय वाला छौ पैसा कौड़ी। फोन कत्ता से ले तऽ हमर घर से फोन छै। भतीजा हम चलै छियौ, बुझ पड़े हमर बाबूजी हमरा खोजे होते। चाचा। हाँ भतीजा। हमरा घर छोड़ देना चाचा। अखन हमरा पास टाइम नहीं हो। ए, चलै चाचा। छी। हाँ भतीजा। चाचा हमरा लेना चलाना। स्कूल जा रहल छियै, पैसा जे नहि भरलियै फीस से मास्टर फोन कयने छलै जे आउ स्कूल में, देखै छियै कथी कहै छै। जा गे दाइ गे, ई के छै गे? My गे my, तऽ चूना लाल छै, एकरा की भए गेलै ये? गे दाइ गे दाइ, बाप रे बाप, कथी पिलकै ये गे दैया के? मार मुँह तऽ दुर्गन्धे महकै छै। गे दाइ गे दाइ, ई तऽ दारू पिलकै हन। बाप रे बा, ये अहाँके बाबू के तऽ नामी गामी आय, अहाँके पढ़बैया लिखैया जे नीक अथी बनतै आदमी, आ तब अहाँ देखियौ तऽ ई पी खा के केना ओंघरायल छियै। आय माय नहि टू गोटा पर छी तऽ नीक सन के रहम तबे ने। आय ई केकरा देख के अहाँ एना दारू शराब पी लेखन काटा के बच्चा दारू शराब पीतै पढ़े लिखे वाला? आय हैं कैसन छी अहाँ ये? अहाँके बाबू सुनत तऽ कथी कहत, मारत नहि? आय पढ़े ला भेजेला के कि दारू पिए ला भेजेला के? आय केकरा संगे अहाँ दारू पिए? आय ई धिया पुता के कहीं लक्षण भेलै? देखी तऽ गे दाइ गे दाइ, अहाँ जलाइम के ठाढ़ भेली आ सबके कादू खरीद लै छै। गे दाइ गे दाइ, एकरा तऽ होशो नहीं है, हम की करिए? गाड़ी घोड़ा अतै तऽ एकरा पीछ पाछ के चलि जेतै। एना करै छै, एकरा घरे ले जाइ छै। आइ उठू ने गे दैया के दैया, ई धिया पुता के कहीं चालि लक्षण भेलै? स्कूल माय बाप भेजै छै पढ़ै लिखै ला तऽ पढ़ै लिखै जेतै आ कि पी पा के एना रहतै? गे दाइ गे, एकर बैग लेलियै हँ। देखी तऽ हम जे नहि देखतियै तऽ एकरा की हाल होइती के? यहाँ बुझऽ तऽ के छलै एहन जे बच्चा के दारू शराब पिया देलकै पढ़े लिखे वाला बच्चा के? आ हम जे नहि अइतियै, नहि देखतियै, गाड़ी घोड़ा वाला अइती का पीच के चलि जैती का? एहनो कहीं आदमी सब भेलक है? एतै परदेसी हमरा से प्यार करतै। राति दिन देखै छी सपना नैना चार करतै। हो कहिया एतै परदेसी हमरा से प्यार करतै। फोफी छै देतै गे। हाँ ओ बाबू तुम आगे सुन तो नहीं लेने हुए। की करै छै? कहलिए बाबू गहूम फटके छलिए, अरे कतको से लकाबै छी। गहूम फटके छलिए? हाँ, आटा खत्म भ गेलै ना त कहलिए गहूम फटक क हाँ। आ द दै छिए। बढ़िया मिल केलक पर फटक पिसाइ लेने ले। से। बैस। ओकरा धुओ दी है तनी बढ़िया जैते। हाँ हो बाबू। एमे माटि माटिओ छौ गोटे गोटे। ओ बीस देबै सबटा नै? हाँ हाँ। कहलिए बाबू तू त काफी थक गेल होब। ये दाइ की हम थकी, तते मियाज हमर गरम छौ ने से नहि की। की बात भेल से? की कहियो, कोनो लड़का तो जाइ छलियो तते मांग सब करो ने से नहि कही। 5 लाख 6 लाख करीब 4 गो लड़का तो हम गेलियो, कोई कोई 10 लाख। सही कहला बाबू, अपना समाज में दहेज सबसे बड़ा अभिश्राप छे। जेकरा पास पाई कौड़ी छे वो तो दान दहेज दऽ लऽ कऽ अपन बेटी के शादी ब्याह कर ले छे, पर गरीब गरीब कोना करती अपन बेटी के बियाह? कि गरीब के बेटी के शादी ब्याह नहीं होता है? केना हेतै विवाह? हैं, नहीं एते पाई रहतै आ नीक घर में नहीं शादी हेतै। हे भगवान, हमर बाबूजी हमर विवाह के लऽ कऽ कते चिंतित रहै छथिन कि हमर नीक घर में बियाह है, लेकिन कतऽ से हेतै एते पाई रुपैया जे कि हमरा नीक घर में शादी बियाह होतै? कतऽ से एते? सारा हम जमीनो दे देबै तैयो ने 10 लाख पुरतै, से हम सोचने छलियै नीक घर में शादी करू। बाबू, दुनिया के हरेक माँ बाप सोचे छे कि अपन अपन बच्चा के नीके घर में विवाह करू। जहाँ तक कि गरीब से गरीब भी सोचे छे अपन बच्चा के नीक घर में शादी ब्याह कर दे तो जीवन भर सुख करते, कहियो दुख नहीं होए। लेकिन किछ बस बाल बच्चा के भागो तकदीर रहे छे, जेकर जहाँ लिखल रहे छे ओते विवाह होय छे। आब देख हमरा नसीब में जहाँ लिखल रहते ओते हमर विवाह होते, ओते होते। ओम कर्पूरी गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। दीपक बुआ, दीपक बुआ कहाँ छियै? ये कहाँ गेलियै ये दीपक बौआ? की भेलै भाभी एकरा? की कहू बौआ, हम जाइ छली बेटा के फीस भरै ला स्कूल में, आइलियै ना तऽ देखली रास्ता पर ओंघरायल मूड़ी घसटत बालू तालू में। बेटा चुनालाल की भेलो? तऽ बहुत बदबू कऽ रहल छै, जेना बुझा रहल छै शराब पीने छै। हाँ शराबे ने पीलकै, ओतऽ पर रखल छलै बोतल ये बौआ ये। मेरा डैड, मेरा पापा, मैं दारू पिया हूँ। देख लियो, जहिया से एकर माँ मरले तहिया से अपना भरि तो हम एकर पालन पोषण में कोनो कमी नहीं केलिए, एकर लार प्यार दुलार में कोनो कमी नहीं केलिए, लेकिन एते लापरवाह भऽ जेतै जे एहन दारू शराब पियऽ लगतै। अरे एकरा तऽ हम भिनसरे स्कूल भेजलिए कि ई पढ़तै लिखतै, और ई देख लियो दारू शराब पी कऽ एलै हन, और ई सब संगति के असर छै। ये बौआ, कोई एकरा एकर दोस्त महिम कोई एकरा पिए नहीं हेतै। ओतऽ पर कोनो छौड़ा उड़ा नहि छलै, या अकेले छलै, मगर दारू के बोतल 2 गो गिलास रखल छलै ओतऽ पर। बेटा ई तू की कऽ रहल छै? दारू शराब पियऽ लगले अखने से तू? तोहर माय मरला के बाद कते कठिन से हम तोरा पाललहुँ पोसलहुँ, कते कठिन से हम कहलिए जे तू पढ़ि लिख कऽ किछु आगे तरक्की करबे, लेकिन तू तू ओहि तरहके नशा इंसानके बर्बाद तऽ करबे करै छै, साथ साथ सब किछु बर्बाद भऽ जाइ छै। नशा कखनो भी केकरो आगे नहि बढ़ेलकै हन, नशा ओकर वंशके अंत कऽ दै छै। आइ जाहि उमरमे तोरा पढ़ऽ लिखऽके चाही ओहि उमरमे तू नशा पानी करै छै। बेटा, बेटा, के तोरा पियलको? ए, हमरा कौन पिलाएगा? मंगरवा चाचा ने हमको पिलाया है दारू। वही बोलता है बेटा तू पैसा चोरा चोरा के लाओ और दारू तुमको हम पिलाएंगे। ताहि दुआरे कहै छै संगत से गुण आत है संगत से गुण जात। सब संगति के असर होइ छै। आइ चाचा भऽ कऽ तोरा दारू पियेनाइ सिखेलको, नीक तोरा ज्ञान बुद्धि नहि देलको और दारू शराब तो पीलही। इएह खातिर हम तोरा पढ़बै लिखबै छियौ, इएह खातिर। बेटा देख, तोहर माय मरला के बाद मैं और बाबू दुनू के प्यार दुलार हम तोरा दै छियौ ताकि तू पढ़ लिख कऽ अपन गांव समाज के नाम रोशन करबे, घर परिवार के नाम रोशन करबे, अपना बाप के नाम रोशन करबे। लेकिन एना जे अगर तू दारू शराब पीबही तऽ एहिसँ की हेतै? गांव समाज सबमे तोरा छी छी करतौ, सबमे बदनामी हेतौ। कहते देख फलाना के बेटा पियक्कर निकलि गेलै। आइके बाद ई कहियो नहि पीबही, आइके बाद हमर बेटा कहियो नहि पीतै। एगो बात कहू हम दीपक बौआ, हम तऽ कहै छी अहाँ शादी बियाह कऽ लू, नहि तऽ फेर चुनालालके देखभाल कोन करतै? आँय, अहूँ तऽ काम काज करै छियै, एते टाके महल हइ ओहिमे कोइ नहि, सुन सन्नाटा लगैए जहियासँ मरि गेलखिन तऽ कनिआ। आँय, आ शादी बियाह कऽ लेब तऽ अहूँके ठीक रहत, चुनालालके देखभाल तऽ करतै। आँय, ई पढ़ै लए जेतै तऽ कमसँ कम साथे तऽ एकरा लऽ कऽ जेतै। आँय देखू भौजी, हम नहि चाहै छी कि हम दोसर विवाह करी। हम नहि चाहै छी कि अपना बेटाके सौतेली मायके चक्करमे फँसाबू। जेना हेतै तेना हम एकर परवरिश कऽ लेबै, हम एकर देखभाल कऽ लेबै। केना अहाँ देखभाल कऽ लेबै? अभिये देखलियै अहाँ घरे चलियै, ई पढ़ै लए गेलै। अगर मम्मी जे रहितै एकरा साथे तऽ जैतिकै, कोनो इन्नी उन्नी छौड़ा सबके साथे तऽ नहि जाय दैतिकै। आँय, एकरा पढ़ै लए इसकुल छोड़ि दैतै, फेर ले कऽ अयतिकै। आँय, आब देखियौ तऽ बच्चाके की हालत हइ। कहलहुँ भाभी, हमर उमर देख कऽ, हमर परिस्थिति देख कऽ, हमर धिया पुता देख कऽ के हमरासँ शादी बियाह करतै? देखू बौआ, ई अहाँ केहन बात कहै छी? आँय, गाम घरमे देखै छियै 5 5 6 6 लड़काके बाप रहै छै आ पत्नी मरि जाइ छै तऽ शादी बियाह करै छै कि नहि? अहाँके कोन उमर यऽ? एगो 10 सालके बेटा यऽ। आँय, एते धन सम्पत्ति है, एते धन सम्पत्तिके मालिक छियै, कोइ बेटीवला खुशीसँ बियाह कऽ लेतै, किया नहि करतै? देखो भाभी, हम तऽ चाहै छी कि हम अखन शादी बियाह नहि करू, लेकिन अहाँ जब कहै छियै, अगर अहाँके नजरमे कोइ यऽ तऽ हम अपना खातिर नहि, हम सिर्फ अपन बेटाके खातिर, हम एहि बेटाके खातिर हम दोसर विवाह करब ताकि एकर सहीसँ परवरिश रहै, ताकि एकर देखभाल कऽ सकै। अगर कोनो लड़की अगर एहन अइ तऽ हम बियाह करै लए तैयार छी। तऽ ठीक छै दीपक बौआ, हम अखनिए अपना नैहर जाइ छियै। हमरा नैहरमे एगो बहुत गरीब आदमी छै, ओकर बेटी छै, बहुत सुन्दर सुशील छै। अगर अहाँ कहै छी तऽ हम जाकऽ हुनकासँ बात करै छियै। अगर हुनका मोन होतै शादी करैके तऽ हुआँ हँ कहतै तऽ हम अहाँसँ बात करब। ठीक छै भाभी, जेहन अहाँ समझू, बस एके गो अहाँसँ निवेदन है कि लड़की सुशील सज्जन हेबाक चाही, पारिवारिक हेबाक चाही, जे घर सम्हारे और हमरा बेटाके अपना मायोसँ बढ़ि कऽ प्यार दुलार दे। से तऽ हुनकासँ शादी होय तऽ अहाँके पता चलि जायत। लड़की बहुते सुन्दर सुशील छै, खदनगर घरके बेटी छै, गरीब छै ठीक, मगर ओसभ बहुत उच्च विचारके आदमी सब छै। ठीक छै, अगर एहन बात छै तऽ हम ई विवाह करऽके लेल तैयार छी। गरीबो के जिंदगी बड पहाड़ छै, केतनो मेहनत करै छी आ तबो ने पूर्ति होइत रहै छै। की करू, अपना भरि तऽ खूब मेहनत करै छी। काका हौ, गोर लगै छिया। नीके रह दाइ, नीके रह। ओकरा राखै छियौ कनि। काका। हाँ। तोरे घरे जाइ छलियै हँ। आ, बाप रे बाप। आय, और सब ठीक छौ ने? बौआ सब ठीक छौ? पढ़ाई लिखाई करै छौ? हाँ काका, बौओ सब ठीक छै, सब पढ़ाई लिखाई बड़ा नीक से करै छै। अतऽ आयल छलियै हन, तोरे से एगो काज छलै हन। कोन काज छौ, बाज ने। कहलियै फोफी के शादी कऽ लेल ह? दाइ कतौ से करियौ, 4 जगह गेल छलियै लड़का देखै लए, कोई कोई 5 लाख, कोई 6 लाख, कोई 10 लाख तक फरमाबो। हम सकबै ओहिमे? हैं, जमीनो जथा हम बेच देबै तबहु ने एते पाइ पूर्ति हेतै। से तऽ सहिए कहै छ काका, आजकल लड़का वाला सब एते दान दहेज नहि मांगै छै से गरीब दुखिया कतऽ से दे पौतै। हमरा बेटी के केना हेतै विवाह से हमरा चिंता लागल रहैया। कहलियै काका, हमरा सासुर में एगो लड़का छै, ओकरा धन वित्त के कोई चीज के कमी नहीं छै, लेकिन ओकर पहिलकी पत्नी मरि गेल छै, ओकरा 10 साल के बेटा छै। अगर फोफी दाई के शादी जे ओहि घर में हो जतै तऽ पूरा जिंदगी सुखित रहतै। हम 2-3 लड़का से अपना बेटी के शादी करबै। तऽ की करबहक, 10-5 लाख रुपया अहाँ जे 10 ठमन गिन के बेटी के बियाह करबू। तू एक बेर लड़का के देखा दीते, हमरा जंच जीते, तकर बाद हम करवा दीते विवाह। ठीक है काका, तू कहै छहक तऽ हम आइए जा के लड़का से बात करै छियै आ आइए देखा सुनी करवा दै छियै। बाबू, हम 2-3 लड़का से शादी करबै, ये बात करे से पहले कम से कम हमरा से एक बार पूछ तो लीता तू कि आखिर हम की चाहे छियै, और बिना हमरा से पूछले एक 2-3 लड़का से हमर शादी करे के सोच लेला। हमर शादी करे के कहियो दाई, हमहू तो गरीब छी, मजबूरी में 2-3 लड़का से चाहे छो शादी करवाती है। लेकिन बाबू फिर भी 2-3 लड़का से शादी करे नहीं की तोरा उचित लगे छो? से तो उचित नहीं लगे छे, की करिए मजबूरी में। पाई कौड़ी तो बहुते मांग करे छे, अब कतो से सकिए ते दै के पाई। तो ठीक छे बाबू, तोरा अगर यह फैसला है कि हम 2-3 लड़का से शादी करू तो हमरा तोहर फैसला मंजूर है कि आखिर मैं मरला के बाद मैं और बाप के प्रेम ते हमरा देला, तो बल्ला तोहर फैसला हम के ना ठुकरा दिए। लेकिन फिर कम से कम हमहू देखऽ चाहे छियै कि हमरा भाग में जे लड़का छै आखिर वो के छै, के छै जे हमरा नसीब में छै, हमहू देखऽ चाहे छियै। आओ आओ काका, कहाँ गेल हखो? अइया छियै दाइ। दाइ, लड़का वाला आबि गेलै। बैसू ना काका, एगो आर कुर्सी लऽ कऽ। लिअ, नहि आबै छौ दाइ। कहलियै इहे लड़की के घर छै, बड़ा गरीब दुखिया छै। ले दाइ बैसू। काका हम तऽ घर के बेटिए छी, तू बैठा ना, बात कर ना। कहलियै काका फोफी कहाँ छ? अंदरे में छौ। अंदरे में छ? हाँ। हम आबै छी फोफी से भेंट कइने। जो ना ने तो। हाँ, जब तक तू दुनू कोई बात उत करा। ठीक छै, हम बात कऽ लै छियै ने। हम तो अपने तऽ गरीब छी, लेन देन में तऽ सकबै नहि एते। अहाँके बुझाइ छै हम ओना हम करू शादी तऽ लड़कीके तऽ देख सकै छी। देखियौ, लेनी देनी के कोनो बात नहि छै। भगवान हमरा एते पैसा देने छथि जे हम अहाँके बेटीके जीवन भरि खुशी खुशी राखि सकै छी, कोनो चीजके ओकरा दिक्कत नहि हुअ देबै। लेकिन हमरो एगो शर्त अइ। कथी सर? देखू, हम चाहै छी जे ओहि लड़कीसँ मिल कऽ हम खुद ओकरा बतैयै और खुद हम ओकरासँ बात करू। तऽ मिल सकै छी, ओहि लए हम थोड़े मना कर सकै छी से नहि मिलू नहि बतियाउ। जाउ अहाँ कनि लड़कीसँ पूछि लियौ। ठीक छै, पूछि लै छी। बहिन की बात, तोरा आँखिमे आंसू किया कोने छी तू? आ पता हो तोरा ऐसन घर में तोर शादी करवा रहल छियो कि तू हमेशा खुश रहबी, तोरा कोई चीज के कमी नहीं रहतो, कोई चीज के नहीं। बहुत सुंदर लड़का छे, घरो द्वार बहुत निक छे, हर चीज के आजादी रहतो ओता। तू जत्ता हियाँ दुख कटली ही नहीं, ऐसे बेसी हुआ सुखित रहबी, नीक रहबी, बढ़िया घर द्वार छे। आ ओनाहितो एके गाँव में दुनू बहिनी रहब, हमेशा हम तोरा से मिले ला अयबो। हाँ फूफी नहीं का? अरे सुख और दुख तो जीवन में आबैत रहे छे, ई दुनू भाई बहन छे, कहियो सुख या तो कहियो दुख। पता है हम सबसे ज्यादा दुखी कहिया भेल रहिए? जहिया हमर माय हमरा सबके छोड़ कर हाय दुनिया से चल गेलै। बहिन वो तोहर बचपना छलो, आब तो तोहर शादी बियाह हो रहल छो। आ कहलियो ना खुंडी घर में तोर शादी बियाह करा रहल छो। लड़को बहुत सुंदर छथिन, बहुत खुश रखतो तोरा, कोई चीज के कमी नहीं होई देतो। आ हम कहै छियो ओही गाँव में हम रहबो, अगर तोरा कोई चीज के कमी होतो, कोई चीज के दिक्कत होतो तो तू बेझिझक हमरा आके कहबी। कोई बात न घुसकी, तू कतबो खुशी देला हमरा चाहबी ना, चाहे बाबू हमर चाहते कि अपन बेटी के कतबो खुशी दो, उ नहीं भ सकते। जे हमरा नसीब में रहते वह हमरा मिलते, या तो खुशी रहो या गम रहो, वह हमरा मिलते। दाय फोफी। हाँ बाबू। तोरा से किछु लड़का गप करे ला चाहे छो। बाबू हमरा से की बात करते? जे भी बात होते वो तोरा से करथिन ना। लड़का कहलकै एहन बात छै से लड़की से हम बात करबै। हमरा से बात? हमरा से की बात करते? कहलियो फोफी अगर कोई ऐसा बात होते वो अपने से तोरा से पूछे ला चाहे छथिन। आँ जा काका कोई बात नहीं, भेज दहक लड़का के। ठीक छै दाय, जाइ छी हम बजे ले आबै छी। हम अपना बचिया से बात हम कऽ लेलियै हन। अच्छा। तऽ कहलकै हन ठीक छै भेज दियौ, बतिया लै छी। चलू हम अहाँके बचिया से बात कऽ लै छियै। कतऽ छथिन? घर में छी। चलू बतिया लियौ। काका अपना सब चला बाहर, जे बात पूछे के होथिन से अपन पूछ लेथिन। जा ठीक छै दाय, जे पूछे के छै से फोफी से पूछ लिअ, हम सब बाहर जा इंतजार कर रहल छी। देखू हम चाहै छी कि विवाह से पहिले जे भी बात रहे सब बात क्लियर भऽ जेबाक चाही। हमरा अहाँके बीचमे कोनो एहन बात नहि रहे जे बातके लऽ कऽ विवाहके बाद दरार पैदा लै, रिश्तामे खटास अबै। ताहि दुआरे हम चाहै छी कि हरेक ओ बात जे बात शायद अहाँके नहि पता हैत ओ अहाँके साथ शेयर करी। देखू हम शादीशुदा छी, हमर पत्नी के देहांत भऽ गेल, हमर 10-12 साल के एगो बेटा भी है। ओकरे परवरिश के खातिर, ओकरे देख रेख के खातिर हम ही दोसर बियाह करऽ के फैसला केलहुँ। हम तऽ नहीं चाहै छलहुँ कि हम दोसर विवाह करी, लेकिन लोग सबके कहला के बाद और ओ बच्चा के मुँह देख कऽ हम दोसर बियाह करऽ के फैसला केलहुँ। ताहि दुआरे हम चाहै छी कि विवाह के बाद अहाँ ओहि बच्चा के ओकरा अपनो माँ से ज्यादा प्यार दुलार दियौ, सुख देबै, ताकि ओकरा कहियो अपन माँ के याद नहीं अबै। छोट बच्चा छै, ओकरा देख रेख करे वाला कोई नहीं छै, हमहूँ काम काज में व्यस्त रहै छी, ताहिके खातिर ओ बच्चा एहन एहन लड़का सबके संगत में छै जे ओ तरह तरह के नशा करऽ लगलै, बदमाशी करै छै। ताहि दुआरे हम चाहै छी जे अहाँ साथ शादी करी ताकि अहाँके देख रेख में ओ रहतै तो बर्बाद होइसँ बचि जेतै। ताहि दुआरे ई विवाह करऽ के हम फैसला केलहुँ। हम अहाँके कोनो दुख नहि देब, कहियो कोनो एहन तकलीफ नहि देब, अहाँके हमेशा खुशी रखब। बस हमर एगो शर्त अइ, हम चाहै छी कि विवाह से पहले अहाँ ऑपरेशन करा लिअ। हाँ ऑपरेशन करा लिअ ताकि अहाँके कोइक से कोनो एहन संतान पैदा नहीं ले जे हमरा बच्चाके साथ सौतेला पेन के कहियो अहाँ व्यवहार करू। ई हमर अंतिम फैसला यऽ। अगर ई शर्त अहाँके मंजूर यऽ तो हम अहाँ साथ विवाह करै लेल तैयार है, अन्यथा नहीं। की भेलो, केना कानै छै? आ बाजू ना खुशी, की भेलो? आ अगर कोई बात बाज ने, की बात, किया कानै छै? हाँ खुशी, अगर कोई बात छै तो तोरा हमरा अखनिए बता। आँय? अभी शादी बियाह नहीं भेलै, अभी हम हुनका से बात कर सकलिए। बता ने की भेलो? हाँ बता ने दाइ, दाइ बता ने, कानै छै किया? बता ने, सब चीज के हल होइ छै, अखन बतेबी तो। हाँ फूफी, काने से नहीं कुछ होतो, तू बतेबी तब ना हम जानबै, तब ना हम हुनका से पूछबै जे की बात छै नहीं छै। आँय? आ तू नहीं बजबी त हम तो कुछ नहीं जानबो। ठीक कहियो घुसकियो, ना जान नसीब हमरे साथे किया खेल खेले छै। हम एहन कोन पाप केने छलियै जे हमर किस्मत हमरा से एते बड़का परीक्षा लऽ रहल छै? आखिर किया, किया? दाइ, की बात छै से ते कहि रहल छी, हमरा कोने खोलि के कोनो बात। तू सब जाने ला चाहे छह कि आखिर वो की कहलखिन? तो सुना, हमरा सामने ना एगो शर्त रखलखिन। हाँ, कहलखिन कि हम अहाँ से तक नहीं शादी कर सके छी जब अहाँ ऑपरेशन करवा लेबै, ताकि ओहि ऑपरेशन के बाद हमरा कोई से कोनो संतान जन्म नहीं ले। फूफी, एहन कखनियो नहीं तू करही। आँय? ई कौन शर्त छै गे, शादी से पहले ऑपरेशन करा लेते? अरे एगो औरत पूरा जिंदगी मर्द के सेवा करे छै, ओकर घर के देख रेख करे छै, रक्षा करे छै। किया जे एगो हमर बाल बच्चा होय तो ओहि घर के बारिश होते, ओहि घर में रहत, हमरो आगे चल के सुख आराम होय। आ तू एहन काम कर लेबे? एहन काम नहीं कर, कखनो नहीं कर। ई शादी से तू माना कर दे, हम तोरा लिए दोसर रिश्ता खोजबो आ दोसर जगह तोर बियाह करबो। दाइ, ई कखनो ने विवाह करे के छौ तोरा, हम तोरा दोसर विवाह कऽ देबै से नीक। दाइ, ई शर्त कखनो ने मानै के छौ तोरा, तोरा हम दोसर विवाह कऽ देबौ। तो शादी नहीं हेतै तऽ की भेलै? आँय? दोसर जगह तो हम कऽ देबौ शादी। नहीं बाबू नहीं, ई हमर इम्तिहान के घड़ी छै और हमरा हमर इम्तिहान में पास होय के या, पास होय के। हमर किस्मत जते हमरा साथ खेल खेलते ना खेला दा, हमरा मंजूर या, मंजूर या। हम अपन हर एक इम्तिहान में हम पास होबै और हो के या हमरा। और तू देख लिया, कहिया के एक दिन हमर बेटी कहने चल, हमर किस्मत खुद हमरा सामने घुटना टेक देता, खुद घुटना टेक। अगर हमर किस्मत के यह मंजूर छे कि हम दुत्ती पड़ से शादी करिए तो हम बाबू ओहो खातिर तैयार छी। अगर हमर किस्मत के यह मंजूर छे कि हमरा कोई से कहियो संतान नहीं होए तो हमरा मंजूर है, मंजूर है बाबू। हम अपन किस्मत समझ कर हम ऐ शादी खातिर तैयार छियै। हाँ, हम ऐ शादी खातिर तैयार छियै बाबू। शुभ के लगनवा है शुभे। छै जे विधि करै छै रचनमा। बेटी बेचारी होइ छै दौलत पराई। बौआ चुनालाल, तू हमेशा कहैत रहै छली हन कि हमर मम्मी कतऽ गेलै। देख बेटा, आइ तोरा मम्मीसँ बढ़ि कऽ भी तोरा लेल एगो मम्मी लऽ कऽ एलियौ हन। ई तोरा अपना मम्मीसँ भी बढ़ि कऽ तोरा प्यार दुलार देतौ, तोहर देखभाल करतौ। आइसँ बेटा ई मम्मी तोरा जे कहतौ से तोरा करऽ के छौ। बेटा नाराज छी तू? इम्हर आबो बौआ, आउ बैसू। हम जे किछु भी केलियौ सिर्फ हम अपन बेटाके लेल केलहुँ। तोरे खातिर हम ई शादी केलहुँ हन, नहि तऽ हम ई शादी करऽके मूडमे कनिको नहि छलहुँ हन। हम देखै छलहुँ कि हमरा बेटाके खाना अपने बनबऽ पड़ैए, हमरा बेटाके अपने कपड़ा धोअ पड़ैए, ताहि दुआरे हम ई शादी केलहुँ कि आब नवका मम्मी एलऽ, ई तोरा देखभाल करतऽ, ख्याल रखतऽ, खाना पीना बना देतऽ। बस मम्मी जेना जेना कहतऽ तेना तेना बात मानैके छऽ, ठीक छै? देखू, ई हमर दिलो जान जिगरसँ बढ़िकऽ हमर बेटा अइ। आइ एकरे खातिर हम अहाँसँ विवाह केलहुँ। बस अहाँ कहियो कोनो एहन शिकायतके मौका नहि आबऽ देब। हमर बेटाके अहाँ ख्याल रखब, एकरा माँसँ बढ़िकऽ भी एकरा प्यार दुलार देबै, ताकि एकर अपन माँके कखनो कमी महसूस नहि होइ। आबऽ बेटी, आबऽ मम्मीके गोदीमे आबऽ। हमरा छोला, हमरा ट्यूशनके टाइम भऽ गेलै, हम जाइ छी ट्यूशन पढ़ै लए। देखू, गाँव समाजमे रहि कऽ हमर बेटा एतुका लोकके बात सब सुनि सुनि कऽ बिल्कुल अलग भऽ गेलै हन। एकरा अहाँ एगो बढ़िआँ इंसान बनाबऽके यऽ, नीक विचार सिखाबऽके यऽ, नीक संस्कार सिखाबऽके यऽ, आओर ई सब अहाँ कऽ सकै छी, किएकि एक माँ ही होइ छै जे बेटाके, जे बच्चाके हर गुण सिखा सकैए, हर संस्कार सिखा सकैए। हमरा एतेक समय नहि रहैए कि हम ओकरा नीक संस्कार, नीक बात सिखा पइए। ताहि दुआरे अहाँ हमरा बेटाके हमेशा ख्याल राखब। अहाँके कहियो कोनो शिकायतके मौका नहि देब। और वैसे भी अहाँके साथ सात फेरा लऽ कऽ घरमे हम एलहुँ हँ, तऽ सातो फेराके सातो वचन हम जरूर निभेबै। अहाँके बेटाके अपन बेटासँ बढ़ि कऽ हम मानबै, ओकरा प्यार दुलार देबै, ओकरा कहियो अपन मायके कमी महसूस नहि होय देबै हम। अहाँ एहि सब चीजसँ बेफिक्र रहू। आब तऽ हमरा अयलासँ हमरामे एते ने घुलि मिल जेतै ने ओ, जेकि फिर अहीँके नहि बिसरि जाय। हमरा अहाँसँ इएह उम्मीद छलै हन। हमर हर विश्वास पर अहाँ खरा उतरब। सात फेरा के सातो वचन अहाँ जरूर निभायब। सात फेरा के सातो वचन जरूर निभायब। पढ़ैमे मन नहि लगैया कि जाइके मन नहि कलैया। किछु दिन छै हमरा एको लत्ती नीक नहि लागै छै, पढ़ाइ तढ़ाइमे एको लत्ती मने नहि लागै छै। किछु किछु बात दिमागमे घुलियाइत रहै छै, उएह बात सब सोचैत रहै छी हल हमेशा। की कहलहुँ नहि कहलहुँ। ले चुनाला एक सूट मार, गांजा में भरल है पूरा टनाटन। नहीं नहीं, हम नहीं पीबा, ओहि दिना जे चाचा तू हमरा पिया देलक गाँजा चल सब पिया देलक जे हमरा बहुते नाछा लागि गेल छलै। मूली माटि तोल माटिमे लगलै छलै मूली। लछतल पुल वाली चाची हमरा पकड़ि के लऽ गेलै आ तकर बाद हमर बाबू जे बुझि गेलै हमरा बड्ड बात कहलक, हमरा बड्ड बात कहलक। कहलकै बेटा तोरा हम कते लाड प्याल छै पोछलियौ पाललियौ आँय, आ तू नशा पानी कऽ लै छै, इएह काज कऽ लै छै, एहि सबसँ दूरे लऽ बेटा, पढ़बै लिखबै तऽ भविष्य बनतौ। से सब हमरा कहै छलै हमर बाबू। रे बाबू बाबू नाम नहीं घस, उ बाबू तो तोर जिंदगी बर्बाद कर देलकौ रे। ई की बजै छाक चाचा, हमर बाबू हमर जिंदगी किया बर्बाद करती? राय तोरा बाबू के तोरा बारे में कनको परवाह रहतो रहा ना तो दोसर बियाह नहीं करतो रहा, समझ ले? तोरा बाबू के कनको परवाह रहतो रहा तोरा बारे में, सौतेली में नहीं आनतो रहा तोरा घर में, समझले? जे औरत के तोर बाबू बियाह कऽ के लऽ के एलो हन, अगर काल्हि जाके ओकरा धिया पुता होतो तोहर की होतो चुनालाल? चुनालाल सौतेली माय सौतेलिए होइ छै, तखन तो तोरा अपन माय वाला दर्जा नहीं दऽ सकतो, तखन तो नहीं। चुनालाल सोचे की छै, अखन तो दिमाग लगा, एतऽ सब दिन खातिर तू ओहि घर के नौकरे बन के रहि जेबे, नौकरे बन के रहि जेबे। हम बाबू छै बियाह कऽ के की सोचलियै कि एहि घर के मालकिन बनि जेबै? पहले तऽ ई कहानी के अतः खत्म कऽ देलियै।